एखन भोरक 5 बाजि कऽ 10 मिनट भऽ रहल अइ आ सूरजक लाली देखियौ, पह फटबाके दृश्य देखियौ। ई दृश्य भने एखन मनोरम लगैत हो, मुदा जेना जेना दिन चढ़तै, तेना तेना सूरजक जे प्रकोप छै से बढ़ल जेतै। रौद चण्डालक रूप धेने जेतै आ तकरा बाद इएह दृश्य कटौन लागत। भोर छै, लेकिन एखनो गुमार जे छै से चैत, बैसाख, जेठ जकाँ छै। एकोटा गाछ वृक्ष अहाँ देख सकै छी जे नहि डोलि रहलैए, एकटा पात तक नहि डोलि रहलैए। आ ई बाध बनक दृश्य छै, तऽ घर अङ्गना दुआरिक दृश्य या स्थिति अहाँ अन्दाज लगा सकै छी। बहुत बेसी गर्मी छै, तऽ पह फटबाके दृश्य देखलहुँ भोरे भोर। समय भऽ रहल अइ 5 बाजि कऽ 11।